अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। दिल्ली में बढ़ैत वायु प्रदूषण आ एयर प्यूरिफायर पर ऊंच जीएसटी के लऽ के दिल्ली उच्च न्यायालय केंद्र सरकार के कठोर फटकार लगौलक। अदालत स्पष्ट शब्द में कहलनि जे जतय सरकार आ संबंधित एजेंसी सब नागरिक के सांस ले लेल योग्य साफ हवा उपलब्ध नहि करा पाबि रहल अछि, ततय कम से कम एतबो कयल जा सकैत अछि जे एयर प्यूरिफायर के सस्ता कयल जाय, जाहि सँ लोक अपन आ अपन परिवारक रक्षा कऽ सकय। नीतीश सरकार में गृह विभागक जिम्मेदारी सम्हारलाक बाद उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी लगातार एक्शन मोड में छथि। अपराधी सब पर नकेल कसबाक लेल सब डेग उठा रहल छथि। बुध के सम्राट चौधरी फेर कहलथि जे अपराधी सब तऽ भागि रहल अछि, मुदा जे बाँचल अछि ओकरा सब के 3 महीना में भगा देब। अपने के जनतब दऽ दी जे सम्राट चौधरी पूर्व केंद्रीय मंत्री रहल जय नारायण निषाद के पुण्यतिथि पर पहुंचल छलथि, जतय ओ ई गप कहलनि। बिहारक नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव के वर्तमान विदेश यात्रा विवाद में आबि गेल अछि। जदयू आरोप लगौने अछि जे तेजस्वी यादव एकटा कुख्यात अपराधी रमीज नेमत खानक संग विदेश भ्रमण पर छथि। एहि मामला में जदयू केर मुख्य प्रवक्ता नीरज कुमार बिहारक डीजीपी के पत्र लिख के एहि यात्रा पर पुलिस निगरानी राखबाक मांग कयने छथि। मैथिली अखबार मैथिल पुनर्जागरण प्रकाश 26 दिसंबर के अपन निरंतर प्रकाशनक 4 वर्ष पूरा क 5म वर्ष में प्रवेश करत। जनतबक अनुसार अखबारक समाचार प्रबंधन आ संपादन में निरंतर संलग्न एकर प्रबंध संपादक धर्मेंद्र कुमार झा के श्रेष्ठ भूमिका रहल अछि। फलतः मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरमक उपक्रम मैथिल पुनर्जागरण प्रकाश के उत्तम समाचार प्रबंधन एवं संपादन आदि के लेल प्रबंध संपादक धर्मेंद्र कुमार झा के उत्कृष्ट प्रबंध संपादक सम्मान 2025 के लेल चयनित कयल गेल अछि आ 5म स्थापना दिवस समारोह में धर्मेंद्र कुमार झा सम्मानित हेताह। नरेंद्र मोदी सरकार द्वारा दिल्ली एनसीआर वासी सबके लेल 9 बरखक उपहार देल गेल अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अध्यक्षता में बुध के केंद्रीय मंत्रिमंडल द्वारा दिल्ली मेट्रो के विस्तारक मंजूरी देल गेल। बुध के केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव कहलनि जे केंद्रीय कैबिनेटक द्वारा दिल्ली के मेट्रो फेज 5 अ के अंतर्गत 3 नव कॉरिडोर के मंजूरी देल गेल अछि। एहि में 13 टा नव मेट्रो स्टेशन बनाओल जायत। 3 नव कॉरिडोर में आर के आश्रम मार्ग सँ इंद्रप्रस्थ, एरो सोसाइटी सँ आईजीआई एयरपोर्ट और तुगलकाबाद सँ कालिंदी कुंज सम्मिलित अछि। एहि परियोजना के कुल लंबाई 16.076 किलोमीटर अछि और एहि सँ राष्ट्रीय राजधानी में कनेक्टिविटी और बेहतर होयत। बिहार फिलहाल भयंकर ठंड के लहर के चपेट में अछि। काटे वाला ठंडा भोर साँझ आ तेज हवा के कारणे राज्यक लगभग सब जिला में निवासी के परेशानी और बढ़ा देलक अछि। ऊपरी हिमालय आ राजस्थान सँ बहैत ठंडा हवा पूरा बिहार राज्य के अपन चपेट में लऽ लेलक अछि। मौसम विभागक अनुसार अगिला 4 सँ 5 दिन तक जाड़ सँ राहतक कोनो उम्मीद नहि अछि। ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार के निर्देश के आलोक में जिला ग्रामीण विकास अभिकरण मधुबनी द्वारा राजनगर प्रखंड में वीबी जी राम जी एक्ट 2025 के प्रावधान के लऽ के जन जागरूकता हेतु 26 दिसंबर धरि विशेष ग्राम सभा आयोजित करबाक निर्देश देल गेल अछि। पत्र के माध्यम सँ प्रखंड क्षेत्र के सब ग्राम पंचायत में 26 दिसंबर 2025 धरि अचूक रूप सँ ग्राम सभा के आयोजन कयल जेबाक लेल विशेष दायित्व बीडीओ अर्चना कुमारी के देल गेल अछि। जाड़क मौसम में लगातार बढ़ रहल अगिलगी के घटना के बीच एकटा पैघ हादसा सामने आयल अछि। मंगल दिन राति के करीब 2:30 बजे प्राइवेट बस स्टैंड के समीप आगि लगबाक सूचना भेटल, जे देखते देखते विकराल रूप में बदलि गेल। जनतबक अनुसार आगिक शुरुआत प्राइवेट बस स्टैंड के नजदीक स्थित मसूद अनवर के गैराज में लागल। आगि एतेक तेज छल जे किछुए समय में लगभग 15 टा दोकान ओकर चपेट में आबि गेल आ जरि के राख भऽ गेल। दमकल विभाग के तुरंत सूचना देल गेल आ सूचना भेटते दमकल मौका पर पहुंच गेल। काफी प्रयासक बाद आगि पर काबू पाओल गेल। एहि आगिलगी में 4 करोड़ सं बेसी टका के संपत्ति के नुकसान के अनुमान अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।